Hello guys, welcome to Roopchand blog. अपने सबके देखलाके कारण, भाइके सब्सक्राइब कऽ देलाके कारण आइ फिलहाल हम बहुते खुश छी जेकि एकटा चीज हमरा पास चलि एलै, ओकर नाम छै एडसेंस। गौरव फँसि जाइ है। एडसेंस पिन, एडसेंस पिन चलि एलै हमरा चैनलके रूपचंद ब्लॉगके। तऽ आब रूपचंद ब्लॉगसँ पैसा कमैनी होतै गाइज। पैसा मतलब हमर एतै, कैलाकि एक सालसँ हम मेहनत करै छलियै एहि चैनलपर, लेकिन हमर चैनलके एडसेंस पिन नहि आयल छलै। तऽ फिलहाल आइ चलि एलै है। तऽ अपने सब चलू, आइ अपने सबके देखा दै छी कि हमर एडसेंस पिन चलि आयल छै आ कतऽ आयल छै, से सब देखा दै छी। अखनी हम फिलहाल अखनी हम बहुत एक्साइटेड छी। तऽ आब जाइ छी कनि हम रेडी सेडी होइ लए आ तकर बादमे जाइ छी हुला करै लए। करै से एडसेंस पिन लेबै आ तकर बाद एडसेंस पिनके आब चैनलसँ वेरीफाइ करऽ पड़तै। तऽ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद गाइज, जे अपने लोक सब सब कोइ मिलके रूपचंद भाइके सपोर्ट कऽ देल हँ। बहुते बहुते आइ खुश छियै। तऽ एहि वीडियोके स्किप नहि कऽ कऽ लास्ट तक देखू गाइज। हेलो गाइज, आइ स्पेशल ब्लॉग हमर होइ गेल। तऽ आइ हमर फिलहाल कहबै तऽ एडसेंस पिन चलि आयल छै। अखनी हम हुला कार्यालयमे छी गाइज। तऽ ई मैडमके, मैडम हमरा दै छै अखनी। तऽ मैडम, कते खुश छी अहाँ हमरा ई दऽ कऽ? एकदम बहुते खुश छी। हमरा आरके हुलाक मार्फत आयल आ हमसब अहाँ सबके सेवा दिअ पौली, ताहिके लागि हम बहुत बहुत खुश छी। मैडम, हम बहुते खुश छी, कैलाकि आब अभीसँ हमर कमैनी होतै। की अपनेके भोज खिए खेबै लए हम जरूर आयब मैडम। होतै। हेतै ने? चलू, बाय बाय मैडम। बाय। गाइस देखियौ, हमर माइयो आयल है। माय, कते खुश छी आइ तू से कह। एते एते मिठाई, पैसा निकालिए तऽ मिठाई खाएगी। मिठाई की? तोरा रोज खिएबो मिठाई आब। ए, रोज के लिखबे रे? आँय, तू रोज नहि रोज रहबी नहीं ने? खेबै, कहियो काल। कहियो काल। हम्म। कैलाकि बेसी मिठाई खेलासँ चीनी बीमारी। चीनी बीमारी होइए। देखो दीपक भैया, देखो। पहिले तऽ आयल छलो की? हँ, रखल छलो भैया ने। रखल छलो ई। गाइज, हमर डायरेक्टरो भैया आ गेल छै। हेलो गाइज। भैया, कते खुश है भाई के लेटर एकदम पाकऽ? एकदम एकदम खुश छियौ। आइ गाइज खुशी के ठिकाना नहीं आए। कथी टेडी डे है, टेडी डे में हमर पिन चलि एलै। हम बहुत एक्साइटेड छी।